पर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। हाइटी वासी सब द्वारा अपन देश छोड़क लेल नेपाली सेना के चेतावनी, माओवादी सत्ता कब्जा करक रणनीति में रहल शांति तथा पुनर्निर्माण मंत्री चेमजोङ के आरोप। आज सहमति के लेल अपन पार्टी कोनो प्रकारक त्याग करक लेल तैयार रहल एमाले अध्यक्ष खनालक कहब। शान्ति स्थापनार्थ हाइटी में तैनात नेपाली सेना कारण हैजा बढ़ल कहैत हाइटी वासी सब अपन देश छोड़क लेल नेपाली सेना के चेतावनी देलक अछि। हाइटी में हैजा कारण आदमी सबके मृत्यु होबाक क्रम नहि रुकला के पश्चात हाइटी वासी सब मिरे बाइलास शहर में नेपाली सेना विरूद्ध प्रदर्शन करैत अपन देश छोड़क लेल चेतावनी देलक अछि। ओ सब राष्ट्रसंघीय आधार क्षेत्र में नेपाली शान्ति सेना विरूद्ध जोर शोर सँ नाराबाजी सहित कयलक अछि। संयुक्त राष्ट्र संघ नेपाली सेना कारण ओहिठाम हैजा नहि बढ़ल कहि काल्हि पत्रकार सम्मेलन मार्फत ई बात स्पष्ट कयने छल। अनुसंधानक क्रम में प्राप्त परिणाम अनुसार नेपाली सेना ऊपर लगाओल गेल आरोप निराधार रहल राष्ट्रसंघ के कहब बाहर एला के बादो ओ सब नेपाली सेना विरूद्ध प्रदर्शन कयलक अछि। हाइटी में किछु सप्ताह एम्हर से बढ़ल हैजा के कारण 300 से बेसी आदमी के मृत्यु भऽ चुकल अछि तऽ हजारों बीमार भऽ गेल अछि। लागू औखध कारोबार में संलग्न रहल आरोप में एकटा भारतीय युवक के इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर आई गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार भेल युवा के संग सँ ब्राउन सुगर आ जोखलावाला तराजू सेहो बरामद भेल अछि। भारत के पश्चिम चंपारण स्थित सिक्का घर रहल मुस्कान गुप्ता के प्रहरी निरीक्षक गौतम मिश्रक टोली गिरफ्तार कयलक अछि। गुप्ता किछु महीना सँ चंद्रनिगाहपुर में पान के दोकान करैत आबि रहल छल। शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री रकम चेमजोङ माओवादी हथियार सत्ता आ सेना कब्जा करक रणनीतिक योजना में रहल आरोप लगौलनि अछि। द्वंद्वरत अवस्था में क्षतिग्रस्त धनकुटाक पाखर बास गाविस के नवनिर्मित भवन के उद्घाटन करक क्रम में आई दुपहरिया में चेमजोङ ई बात बतौलनि अछि। कैंटोनमेंट में माओवादी लड़ाकू रहधरि कोनो हालत में शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचत ओ दावा कयलनि अछि। शान्ति प्रक्रिया मुख्य बाधक माओवादी रहल हुनक कहब छलनि। वर्तमान संकट के निकास तथा बजेट के लेल राजनैतिक दल सब बीच सहमति आवश्यक रहल कहैत ओ एहि के लेल राष्ट्रीय सहमति मात्र एकटा विकल्प रहल हुनक धारणा छलनि। तहिना शान्ति मंत्रालय द्वारा द्वंद्वरत अवस्था में क्षतिग्रस्त भेल भवन तथा भौतिक निर्माण कार्य तीव्र रूप में भऽ रहल चेमजोङ जानकारी देलनि अछि। आई तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी धनुषा के जिला कार्यालय में तराई मधेस युवा फ्रंट द्वारा आयोजित युवा जमघट में तराई मधेस युवा फ्रंट जनकपुर नगर समिति गठन कयल गेल अछि। फ्रंटक जिला अध्यक्ष धीरेन्द्र सिंह के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में तमलोपाक उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्र लाल, केन्द्रीय सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह, जिला सह संयोजक परमेश्वर शाह, तमलोपा नगर अध्यक्ष जगदीश महासेठ, राजीव चौधरी, फ्रंटक सचिव राम विनोद चौधरी, मुकुन्द शर्मा सहितक युवा सबके उपस्थिति छलनि। आई गठित तराई मधेस युवा फ्रंटक जनकपुर नगर समिति निम्न अनुसार गए। अध्यक्ष में संजीव कुमार झा, प्रथम उपाध्यक्ष तपेश्वर पूर्वे, उपाध्यक्ष पंकज सिंह, सचिव संजय सिंह, सहसचिव अरविंद शाह, कोषाध्यक्ष संजीव अधिकारी, सदस्य आस नारायण ठाकुर, सदस्य शिपेन्द्र शर्मा, सदस्य धीरज कर्ण, सदस्य मोहम्मद रियाउद्दीन दर्जी, सदस्य मोहम्मद नौसाद आलम, सदस्य में तहिना श्याम शाह, सदस्य में तहिना अशोक कुमार यादव, अशोक झा, रोशन शाह, श्याम यादव, अनिल मंडल, भुवन यादव, तपेश्वर खतबे आ सरोज कुमार मंडल रहल छथि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल सहमति के लेल अपन पार्टी कोनो प्रकारक त्याग करक लेल तैयार रहल बतौलनि अछि। एमाले सीता पाइला गाम कमिटी आइ आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ राजनैतिक निकासक लेल केओ बाधक नहि हैत बतौलनि अछि। संविधान लेखन आ शांति प्रक्रिया के लेल राष्ट्रीय सहमतिक विकल्प नहि रहल हुनक कहब छलनि। अध्यक्ष खनाल जारी प्रधानमंत्री निर्वाचन अलोकतांत्रिक ढंग से आगू बढ़ि रहल टिप्पणी कयलनि अछि। सहमति के लेल कांग्रेस के प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता लेबऽ लेल ओ आग्रह सेहो कयलनि अछि। सूचना तथा संचार मंत्री शंकर पोखरेल माओवादी हथियारक दम पर नव संविधान निर्माण करक खोजने आरोप लगौलनि अछि। नेकपा एमाले काठमाडौँ क्षेत्र नम्बर 9 द्वारा आयोजित चायपान कार्यक्रम में मंत्री पोखरेल शांति प्रक्रियाक मुख्य काज माओवादी लड़ाकू के समायोजन आ हथियार व्यवस्थापन के निष्कर्ष में पहुंचाबक लेल अन्य दल तैयार भेला के बादो माओवादी सहमत नहि रहल बतौलनि अछि। हथियार व्यवस्थापन में सहमत नहि होबाक मतलब माओवादी में अखनो हथियार के मोह अछि पुष्टि भेल ओ दावा कयलनि अछि। विद्रोहक धमकी देबाक काज कानूनी मान्यता विपरीत रहल ओ बतौलनि अछि। मंत्री पोखरेल समय में संविधान बनऽ सँ पहिने लोकतांत्रिक संविधान बनत कि नहि बनत सेहो प्रमुख चिंताक विषय रहल बतबैत माओवादी कहला सँ अधिनायकवादी संविधान स्वीकार्य नहि हैत बतौलनि अछि। नेकपा एमालेक महासचिव ईश्वर पोखरेल राष्ट्रीय सहमति के लेल दल सबके एक ठाम में जमा करक लेल जनस्तर से दबाव सृजना करऽ पड़त बतौलनि अछि। नेकपा एमाले काठमाडौँ 4 नम्बरक वाडा कमिटी आइ आयोजना केने विजयदशमी तथा दीपावली शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में महासचिव पोखरेल राष्ट्रीय सहमति होबन नहि सकल त प्राप्त उपलब्धि लुप्त होबक खतरा रहल बतबैत जनस्तर से दबाव सृजना भेल त मात्रे दल सब एक ठाम में आयत बतौलनि अछि। ओ एमाले के प्रधानमंत्री पदक कोनो प्रलोभन नहि रहल दावा कयलनि अछि। महासचिव पोखरेल राष्ट्रीय सहमति विकल्प नहि रहल बतबैत दलगत स्वार्थ से ऊपर उठिकर राष्ट्रीय सहमतिक साथ आगू बढ़क लेल अन्य दल सबके आग्रह कयलनि अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल चालू आर्थिक वर्ष पूर्ण बजेट प्रस्तुत नहि भेला सँ विकास निर्माणक काज प्रभावित भेल उल्लेख करैत बजेट लाबक वातावरण तैयार करक लेल सम्बद्ध पक्ष सँ आग्रह कयलनि अछि। एमाले 3 नम्बर क्षेत्रीय कमिटी द्वारा दियाबातीक पूर्व संध्या में आइ ललितपुर में आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में बजेट हो बजेट प्रस्तुत नहि भेला सँ देशक अर्थतंत्र अस्त व्यस्त होबाक स्थिति में पहुंच गेल बतौलनि अछि। शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक तथा संविधान लेखन कार्य के गति देनाइ आवश्यक रहल कहैत हो नेपाली जनता के इच्छा के पूरा करक लेल दल सबके पाछू नहि हटक लेल आग्रह कयलनि अछि। एमाले 3 नम्बरक क्षेत्रीय अध्यक्ष हरिकृष्ण थापाक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में एमाले सहित अन्य राजनैतिक दलक नेता तथा कार्यकर्ता सहभागी छलथि। शिक्षा मंत्री सर्वेन्द्रनाथ शुक्ल समय में बजेट आबऽ नहि सकल त वैदेशिक सहयोग सब अवरुद्ध हैत आ एहि के प्रभाव वर्षो वर्ष धरि रहत दावा कयलनि अछि। लुम्बिनी में एकटा कार्यक्रम के उद्घाटन करैत मंत्री शुक्ल ई बात बतौलनि अछि। ओ नेपाल में बजेट समय में आबऽ नहि सकल त सहयोग उपलब्ध होबऽ नहि सकत संदर्भ में एशियाली विकास बैंक चेतावनी द चुकल उल्लेख करैत समय में बजेट नहि आयल त दोसर अशांति आ अराजकता बढ़त बतौलनि अछि। संसार भरि शांतिक संदेश देबऽवला महामानव गौतम बुद्ध जन्म लेने देश में शांति खोजक लेल नेता सब भटकैत अवस्था में पहुंचल बतौलनि अछि। रक्षा मंत्री विद्यादेवी भण्डारी जनसेना आ हथियार व्यवस्थापन नहि कऽ के एकीकृत नेकपा माओवादी शांति प्रक्रिया में सरकार के सहयोग नहि केने आरोप लगल अछि। जनसेना के गतिविधि प्रति मौन भऽ कऽ मानव अधिकारवादी संघ संस्था सेहो सरकार के असहयोग केने मंत्री भण्डारी उपराग देली अछि। भक्तपुर के नगरकोट में आई एमाले नगरकोट गांव कमिटी द्वारा आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ जनसेना सब शिविर बाहर निकलि कऽ शांति प्रक्रिया के भाड़ा के आ सर्वसाधारण के डेराबऽ के काज केने आरोप लगल अछि। एमाले उपाध्यक्ष समेत रहल मंत्री भण्डारी एकीकृत नेकपा माओवादी बीतल समय में केने सहमति आ समझौता पालन नहि केला सँ राजनैतिक गतिरोध अंत होबऽ नहि सकल धारणा रखली अछि। भारत के नया दिल्ली में लूटपाट करक आरोप में दूटा नेपाली युवक गिरफ्तार भेल अछि। गुरुगांव स्थित एकटा कार्यालय आवास में घरेलू कामदारक रूप में कार्यरत खड़क बहादुर आ प्रकाश बहादुर लूटपाटक आरोप में विगत बुध दिन गिरफ्तार भेल अछि। ओकर सभक ठेगाना नहि खुजि सकल अछि। भोजन में बेहोश करऽ वाला दवाई मिलाकऽ 12,77,000 भारतीय रुपया लूटने पुलिसक दावा अछि। पुलिसक अनुसार गिरफ्तार भेल दुनू युवक के संग सँ 3.5 लाख भारतीय रुपया बरामद भेल अछि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 27.4 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। हाइतीवासी सब द्वारा अपन देश छोड़क लेल नेपाली सेना के चेतावनी। माओवादी सत्ता कब्जा करक रणनीति में रहल शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री चेमजोङ के आरोप। आ सहमति के लेल अपन पार्टी कोनो प्रकारक त्याग करक लेल तैयार रहल एमाले अध्यक्ष खनालक कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।